वाली हाँ। एगो चुम्मा दऽ दिअ ना। हो कत नहीं हो। अरे ना गई गई जाओ। रुक रुक। कत ई भाग नहीं, ई भाग नहीं। ये दौड़िए नहीं जा। अरे सब साथी चल आम वाला गाछी, अमुआ पर झुलवा लगेबै गे। सब साथी चल आम वाला गाछी, अमुआ पर झुलवा लगेबै गे। अमुआ पर झुलवा लगेबै गे सखी, ओही पर झुलवा झुलबै गे। अमुआ पर झुलवा लगेबै गे सखी, ओही पर झुलवा झुलबै गे। सब सखी चल आम वाला गाछी, अमुआ पर झुलवा लगेबै गे। बताओ, हमरा कच्चा आम खाइत ने बड़ा नीक लगैत रहे। खाइ जल खाइ की ससुरा में तनको ने नीमन लगैत रहै छै ने। ना, सही बात। सासुर में तो खाली घरे में रह, घर के काम काज कर आ बस घरे में रह। नैहर में तो बाते कुछ अलग छै। हाँ। हाँ। नैहर में एला में बड़ा मन लगैत रहै छै। सब सहेली सब चलि अबै छै तब तैयार हो आय। आ सब कोई एक जगह मिले छै त कते सुंदर लगैत रहै है। हाँ, शादी के बाद तो सब अलग अलग चलि जाइ, लेकिन जब एक बेर मिलै है तऽ कते मन लगे। अच्छा गे, हाँ। तू बता ना, तोहर घर वाला कहाँ रहै छौ? बकनेर रहै छी। बीकानेर? हाँ। बुझ तऽ सैं के बिना कोना रहै छी? अब कोना रहै छी, जेना रहै छी तेना रहै छी। ओ देखी, आय कुमार रबर कहैत रहै छै, 15 जगह दूर नहि जाय देबै हम, आ सैं के छोड़ि के केना रहै छी? तू नहि जानै छी, कमेते नहि तऽ खेबे कतऽ से गे? अच्छा, आ गुड्डी तू बता, तोहर राजा जी कतऽ रहै छथुन? उ गेलखिन विदेश कमाए। अच्छा, सब आदमी के शादी बियाह कर कर के विदेश है। पर की कहै छी, हमर तऽ छोड़ के जाय लगा तऽ मानबे नहि करै छी। तऽ तोरे घर ना ठीक हो गए, कतौ छोड़ के नहि जाय। कहलियै की कोना हमरा तऽ नैहर नहि आबऽ दैत रहै है कि हाँ नैहर में जायब तऽ अहाँ ओतऽ रहबै, फेर हम अकेले बोलू के करब अपना घरे। तऽ लेकिन केनाहितो केनाहितो के मना कऽ एहिबेर चलि आयल छियै। गे फफी, नहि बुझै छी। आ ओहो तऽ की दिन में कहूँ चक्कर मारला चलि आबैत रहै कि हमर घरवाली केना हाँ नहीं हाँ, घर पे ओकरा नींद नहीं आबैत जे रहै। तोहर घला तोरा से बहुते प्यार करे के चलते दौड़ दौड़ के चलि आवे हो। ई प्यार यार के छोड़ ना, चल ना, पहले आम के महीना है, आम गाछी में मजा ले छी आम के। केकरा गाछी में चलबे? केकरा गाछी में, केकरा गाछी में गई? कुमारी में तो सब चल जाइ छलियै चुनाव काका के गाछी में, कियाकि ओकरे बहुते गाछी है, ओकर आम बड्ड फड़ैत रहे सब साल। गई फूफी, सुन ना, कथि कहै छौ? बाप रे, हमर इहो बड़ा फड़ल है। हम ओहि दिन परसू खनी गेल छलियै। अच्छा, एहिमे क्यों आम फड़ल हुनकर? एना मोट फड़ल छी आम। तऽ देर कोन बात के, चल चुनाव काका के गाछी में, ओतै आम खाइ छी, चल। 1.25 लाख में आम गाछ लेलहुँ आ 1.5 लाख गेला बीमारी में। आ 1.25 लाख में आम गाछ लेलहुँ आ 1.5 लाख गेला बीमारी में। आ 2 साल पहिले बुढ़िया मारलै आ चापा पड़लै गाड़ी में। 2 साल पहिले हमर बुढ़िया मरि गेलै चापा पड़ि के गाड़ी में। आय, की करिए? रहै छल बेचारी तऽ ओहो कम से कम आम गाछीमे रहै छल आ देखभाल हमरो करै छल। दुनू गोटा रहै छलहुँ। बेना डोला दै छलियै ओकरा हम आ ओ हमरा डोला दै छल, जाकि पसेना चुअै छल। की करिए? ई 1.25 लाखमे आम गाछी लेलहुँ हन। कहलहुँ कि इएह आम सब पकतै ने तऽ एकरे बाजार सबमे बेचबै तऽ दुगुना रुपैआ हैत। आ से एतुका धोचबा धोचिया सब टिकै नहि दैया, जा कि आँखिके मटक होइया कि तोड़ि तोड़ि के लऽ जाइया। लग लगमे आम सब जे फड़ल आ सब तोड़ि तोड़ि के लऽ लऽ चलि जाइया। ताहि दुआरे हम गरोसिया काटने रहै छी भरो दिन गाछीमे। हम जाइ छी तऽ अपना बेटाके बैसा के जाइ छी आ बेटा जाइया घर खाना खाइ लए तऽ हमरा बैसा के चलि जाइया। की करिए? आ नहि रहबै तऽ सब आम तोड़ि लेतै। देखै जा, देखै जा, कते बड़का बड़का आम सब है लगे लगेमे। आँय, ई बम्बइया आम सब सब तोड़ि लै जाइ जाइया लोक सब। एको रत्ती शरम विचार नहि होइ छै लोक सबके, शरम विचार नहि होइ छै। आँय, एते महगा गाछी लेलियै, केना तोड़ियै? आ से देखै छ, ई सब गाछी सबमे बढ़िआँ आम एहि बेर फड़ल यऽ। पिछला बेर तऽ घाटे लागि गेल आ जे बचबो केलै तऽ लोक सब तोड़ि तोड़ि के लऽ के चलि गेल। लोक सबके हानि गरानि नहि होइ छै, एतुका लोक सबके हानि गरानि नहि होइ छै। की करू? ताहि दुआरे बैसल रहै छी आरामसँ। एतै एतै बैसल रहै छी। कखनो ओहि धूर पर जाके बैसै छी, कखनो एहि धूर पर बैसै छी। किया? बड़का टा गाछी है, चारो बगल चौकन्ना भेल रहै छी, केने से के लोक घुसि जेतै। बाबू, ओ बाबू, बाबू। ये छिनरी के से ये सारा दिन घर में बैसल रहैया, घुसियाल रहैया, एको बेर चिंता तोरा नहि होइ छौ बाबू हमर आम के गाछी में या कनी जाइए ओकरो खाना पीना खाइ के रहैये। आँय, से तू घुसियाल रहै छह घर में रे? चलि गेल छलै दोसर या दोसर ओतऽ विवाह होइ छलै आ डीजे बाजै छलै ने, ओतऽ चलि गेलै अरे नाच साला, करै लए। क्या भाई नाच करे ला तोरा साथ बियाह में तोरा नाच करे ला के कहै जाले? आँय, 1.25 लाख के देखै छा गाछी लेलहुँ हन आम वाला। आँय, एकरा ओ गैर के रहबी तऽ ने डबल पैसा हेतै रे। हमर विवाह के हेतै? रे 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 कपार जरुआ, तोरा बियाह केना हेतौ, कोना हेतौ भाई? कए बेर तोरा मोछ पर के सब रंग के दवाई लगेलियो। आँय, कहलियै मोछ के डिब्बी जनमतै, आ से देखै छा अखन तक पमियो जनम नौ। आँय आँय, से तऽ नहि है ने। कपार में का केस से उड़ि गेलौ चानी पर का, कतऽ से लड़की वाला पूछतौ रो? आँय, लड़की कोनो पसंद करतौ तोरा? कोनो ने पसंद करतौ। ध्यान दैते नहि नीक छै नीक के तऽ बाबू। बियाह हेबे नहि करे आइ काल्हि के दुनिया में। आँय, आ तोरा कतऽ से हेतौ बियाह रे? आँय, बाप रे बाप, एकरा कहलहुँ कि 10 बजे तू बौआ आई है आ कनी तू रहबे गाछी में तऽ हम जायब आब घर पर नहा सोना के खाना पीना खायब। आँय, आ से तू या खैने ले? आँय, बियाह देखो लगलियै, चलि गेल चलियै। देखै लगलियै। आँय, एक राति आँखि के मटक होइया तऽ देखै छियै मालदह सब सब तोड़ि लैया लोक सब। तोड़ि लेलकै बाबू? तऽ तोड़ि नहि ले है, तू रहै छै घुसियाल घर में, हम अकेला कते करू? तऽ सुतल रहबक तब ने तोड़ि लेलकै। तऽ उएह ने होइ है, कनी हम आँखि लागि जाइया लोक सब तोड़ि के चलि जाइ है चोरा के। है ताहि दुआरे ने तोरा कहैत रहै छियौ से बौआ रौ, दुनू बापुत रहबे तऽ आराम से एकदम आम के ओगरबै आ डबल पैसा कमेबै। है आ से ने तू एको रत्ती बुझैत रहै छै। कहलियौ तू एले ने तऽ तू गाछी के घुमि घुमि के चारू कता देखैत रहिहे, ओगरिहा बढ़िया जकाँ, बुझलौ? आ हे ककरो नहि टपै दिहा गाछी में, ककरो नहि, आ कोइ जे एकोटा एगो बकरियो छकरी के नहि टपै दिहा, कुत्तो बिलाइ के नहि टपै दिहा, आ कोइ जे एतौ तऽ ओकरा दुधकारि के भगैहे, बुझले? ठीक छै, खियारि के भगा देबै ओकरा। हाँ, आ कतौ जइहे ना, गाछिए में रहिहे, कतौ नहि जेबै। नहि तऽ बहुते लोक सब है, चोर चुहार सब है, जेँ कि आँखि के मटक हेतौ तऽ सब आम तोड़ि तोड़ि के लऽ के चलि जेतौ। देखै छी सबमे आम लागल है, सबमे देखै छी खौता के खौता है आम फड़ल। ताहि दुआरे बौआ सही तरीका से एकदम ओगरिहा बढ़िया जकाँ। ठीक छै बाबू। हाँ, आ हे आ तऽ मचान हो, देख मचान पर बैसल रही है आ एतऽ से टसकिया ने, एतऽ से देखैत रही है, आ जेँ कि कोइ एतौ तऽ मचान पर लाठी मारे धा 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 हे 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 धा हे करिहे के अपने भागि जेतौ। ठीक छै बाबू। देखै छी हे, देखै छी बौआ एहिमे कतेक आम फड़ल है, लुदकी लागल है नीचा तक। आ देखी एने आई, एने आई, या देखी, देखै छी लुदकी लागल है ना, बहुते छै फड़ल बाबू। नीक जकाँ ओकर तकर बाद ने ई सब पकतै तऽ एकरा बेच बेच के डबल पाइ कमेबो। आँय, जो जो ओहि मचान पर बैस, बैस मचान पर, आ हेतै तऽ इएह पैसाके आमदनी जँ हेतौ, आम बेचलाके बाद आमदनी जे हेतौ तब तोरा बियाह शादी हम कतौ करवा देबो। तब भऽ जेतै ने बाबू? एहिबेर भऽ जेतै, तू कमासुत बनबी तब ने हेतौ बियाह शादी। तब तब आमे खेबै तऽ खूब आम समय में आते तब ने आम खेबै। आम खैया जब पकतै तब ने खेबही। आँय, ओ गरिया ककरो टपै नहि दिया गाछी में, हम ठीक छै चलै बाबू, छियौ। नहि टपऽ देबै, एगो बकरियो तक नहि टपै दिहे, नहि बुझली? टपऽ देबै हम। हाँ, हम चल जइयौ। ठीक छै बाबू, जा। ओरिया के रहिया आते। ठीक आ छै, ठीक सबके छै। भगबैत रहिया, कोई नहि टपो। ए एको गो के नहि टपऽ देबै। कोई पोलहा के कतौ आम तोड़े दिया तऽ नहि तोड़े दिहे। ए बाबू, एकरा तऽ भाई के अथी कऽ देबै हम। चलि गेलै बाबू, नाम ना आब तऽ छौरी सब होतै रंग बिरंग के, तऽ आब छिया छिया के मजा खूब लेबै। दैया के दैया के, सही में गाय सुनल कक्का के आम के गाछ देखै कते फड़ल छै आम ओइमे गाय। तोरा कहलियौ ना। के my के कते फड़ल छै, लेकिन एगो बात, गाछी में कहीं बुढ़वा रहतो तब केना होतो गाय? हैं, चल ओहो बात देखै के छी। बुढ़वा एक नंबर का खरगोश है क्या, एको टाइम नहीं देतो। हां सुन न, आराम आराम से देख छी बुढ़वा है चलिए गाछी ना, में कि ना। बुढ़वा के नजर में नहीं आबे, चल। हां चल, सही बात। तारा जी के लटकल छै, कते नीक है लटकल लटकल लगे लगे। हां रो के my के मन त करे हम सब आम के तोड़ लू। के काहे, के काहे है, के काहे के दे नकबा धो लेतो। क्या खेल के, क्या खेले आम खेलिए कहाँ? हां त तोरा लिखिए झुनालाल देखे में सुंदर छै हम कहै छी कक्का ताहि दुआरे डर के मारे भाग गेलै बुझल हाँ हाँ हम पुछती तू छी झुनालाल तो हम सब तऽ भगवे तो नहि नहीं करती। देखे के तो चुरा के क्या छूले अरे मांग के खा के कोन बात छै एतै ने कनी की कोन आ न कहलियै की हाँ। ओना तऽ देखिए आम के महीना छै और लड़की सबके तऽ खट्टा ज्यादा पसंद रहै छै ना ये खट्टा खाइ के तो हमरा जे विवाह कऽ ले आ जते में तते अरे तू बियाह के बात करै छी हाँ तो आज फ्री हम कऽ देबो ई सपना तऽ हम कहिया से देखै छी कि काश हमर बियाह जे तोरा जरा भऽ जेतौ तऽ कते नीक रहतै ने तऽ हमहूँ तऽ इएह आम खोजि के रहल छी गाछ है मेघ में देखी कते फड़ल कते आम फड़ल छै ना आ तोरा जरूर शादी भऽ जेतै तऽ हम कहलियै आमे आम ए खेबै आम की खूब बैठियो ए फुफी सुन कते ए मुखिया पूरा भाई काटिए देबो भाई तू छू ले तो के बुझै छी हैं हम ए तोरा राजा देबो राजा जी हाँ हमरा छुआ देबै ना आपके लेके तो हम फ्री हैं हाँ हाँ ये सब देखने में हमको सुंदर नहीं लगता अरे कोई बात नहीं आप जितना लगे है तितना तक कोई सब नहीं लगे जी लेकिन एगो बात हाँ। हम अहाँके नीक लगै छै ना हमरा आप तो साथे शादी एकदम करबै टॉप ना लगती है एकदम हमरा साथे जिंदगी बितेबै ना हाँ, हाँ। तो जब हमर सहेली सब तऽ अहाँके साली ना लगत ये तू जाके साली ए, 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 साली जी ए, साली जी। ना ना साली जी हम तऽ आम के देख के पागल होइ छी अच्छा हाँ जी कहली कि हम तऽ होय वाला अहाँके धर्म पत्नी छी ना ए तब तब बढ़िया बात ए, छै आम नहीं खियेबै चल ना मालदा खिया देंगे अच्छा अरे वैसे भी के अब तो सारा के सारा गाछ तऽ हमरो भेलै ना हाँ, हाँ, हाँ। घर वाली घर वाली जे छी आँय चलिए। तो पूरा गाछ घुम घुम के आम खेबै हाँ बड़ा मजा आम के एतै ना कमी नहीं छै किसिनभोग छै हाँ। मालदह छै हाँ। कलकतिया सब छै हाँ रंग बिरंग अरे आम सब वाह। छै चलो ना देखै छी सब आम में से चिखबै सब आम में से सब कोई नहीं और की बढ़िया बात छै आ साथे साथे हम राजू जी के खुएबै देखिए कितना सब एकदम फला गै सही में बड आम फड़ल छै अरे वाह देखिए गे गाय गे गाय मत करी हाँ वाह दब जे दे ओर लीची गाय ओ हे हे नहीं नहीं तोड़ियो हमर बाबू मारते ओ बाबू माता हाँ आबै के बेर भऽ गेल छै मार की छै ना यो पूरा गाछे घुमि लै छी पहिले देख लै छी कतऽ कतऽ कोन कोन आम छै आगे छै और अच्छा चलू ना तऽ घुमा आगे छै यार देखिए गाय सब में नीचा नीचा हाय हाय कते नीक लगै गाछी एकदम लुटकी लेके पड़ल छै अरे बाप रे बा कते लगल छै आहा दोग दोग में नुकायल छै अगर पकतै गे गे छै हां पकतै तऽ कते मन लगतै गाछी में बाप रे पकते त मीठी मीठी शोभा लगा के खाइ। की साली जी और सब कते नीचा नीचा है गाय देखिए गैया के दैया कते फड़ल छै जी लाल चाहिए पहिले जिया जी आम खियौ हमरा सबके तब भाई आम तो कौन कमी है बड़ खुश उठै देखै छै कते पीछे पड़ल चुम्मा ले फलक के हमरा कोन मतलब ये लड़का साड़ी वाली हाँ। एगो चुम्मा दो दिया ना एगो चुम्मा दो दिया यौ जीजाजी सुनू ने कथी कहै छी हाँ। चुम्मा तऽ अहाँके साली छी तऽ देबे करब हमरा सबके पहिले आम खायब ने नीक नीक कनिका आम बम्बई खाय लए किशन तऽ- भोग नहि है सब आम छै देखिए अरे देखिए आम के कमी नहीं छै गे दैया गे दैया कते आम देखिए फड़ल छै चल गाय देख फोफी दीदी ई मालदह आम छी ना कहलहुँ की हाँ एगो तोड़ के खा लू आपके लेके तऽ फ्री है मगर कनियो हमरो डर होइया बाबू के कखन आबि जेतै बुढ़वा से नहि गिन गिन के हाँ। दैया के दैया गिरलो पड़ छै तऽ गिरला तऽ खा सकै छी हाँ हाँ ओहि सब लए नहि छै हाँ तोरा नहि तऽ की करे खाय पड़तै अहाँ आनि के अहाँ हमरा से प्रेम नहि करै छी तें दुआरे हमरा ए, नीचे के हम आम खाय पड़ै छै करे ला खूब चाहै छी हम्म, अहाँ छिड़ियाइ छियै हम नहि छिड़ियाइ छी अहाँ छिड़ियाइ छी अरे फोफी कते मीठा मो देखिए कितना अगर मीठा सुनू ने है लाल में लाल छी पाकि गेल है एहने रहै गे फटन जकाँ भऽ जाइत हे कते मजा आबै छै हम सब ने सब दिन के आयल करबै के एकदम आराम से आइए जखन बाबू नहीं रहते तखन ओ जीजाजी तऽ हाँ। बात कहू एकटा आम तोड़े दा ना आम नहीं अखन बाबूजी सब कते नीक लगे आ भरि आम के महीना अतै रहबै बड़ा मजा आते बड़ा मजा आते ओ पिया जी मेरे कहाँ गए आ जाइए चलिए ना घूम घूम कर आम खाते हैं खाइए ना कितना खाइएगा देखिए आम तोड़ कितना लेबै सवाल अरे ये यौ जीजाजी खाली कहै छी खाइए ना खाइए ना केतना आम है अच्छे बचाइए ना हमर दुल्हा बन के खुशी में अपना सबके पूरा आम के गाछी फ्री कर देलकै चल जे मत अब मन होय रोज त अरे बुआ चल आय खाना खा के जनाइते आबिते हम गेलहुँ आराम करै लए, आँखि लागल कि देखै छी सपना तोरी बहिनी दू चारि गोरा हमरा गाछीमे घुसि गेल यऽ आ आम तोड़ि रहल यऽ। आँय, किएकि हम जखन जखन हम सपना देखै छी तखन तखन हमरा सच निकलि जाइए, सच भऽ जाइए। आँय, ताहि दुआरे भाइ खनियोके डिब्बा हम बिसरि गेलहुँ आ दौड़ल दौड़ल भागलहुँ झोरा लऽ के। आँय, देख देख के है आखिर हमरा गाछीमे घुसल। अरे तोरी बहिनी यहाँ रौ भाइ तीन गो मौगी के हाथ अरे रौ भाइ। ई छोरा अपना सबके अमुआ खुएलकै, ई छोरा अपना सबके अमुआ खुएलकै, अमुआ गाछ पर झुलुआ झुलेलकै, अमुआ गाछ पर झुलुआ झुलेलकै। गे सखी, गे सखी, ई छोरा अपना सबके अमुआ खुएलकै, ई छोरा अपना सबके अमुआ खुएलकै, ई छोरा अपना सबके अमुआ खुएलकै, ई छोरा अपना सबके अमुआ खुएलकै। ये आम गाछी में तीन गो मौगी कूद रहल या, ओकरा पकड़े के बढ़िया। अमुआ खुएलकै। हाय, हाय। हाय, हाय। कता, कता भाग। कता भाग। हाय, हाय। कता। हाय, जाओ। रुक, रुक। दौड़िए नहीं जा, दौड़िए नहीं जा, दौड़िए नहीं जा। हाय, जा, छोड़, छोड़। हाय, तोरा सबके के काल को आम गाछी में टोपे लागे? के काल को टोपे लागे? आम गाछी में। के काल को? आम गाछी में, आम गाछी में। या काज कर जगह। हाय, 1.25 लाख के में आम गाछी ले लाहौल। हाय, ताकि एकरा बेच के डबल पाई कमाओ। आ तकर बाद तू सब आम गाछी में आबि के आम तोड़ै छै। हाय, एहिमे क्यों? एहिमे क्यों? हौ, आम बिछलियै या गाछी में से। अरे तोरी में देखा तो, देखा तो। ई आम बिछल है गे, ई सब आम टूटल है कन। हाय, हो काका, ई आम हम सब सब- बिछलियै नीचा में से। हाय, चुप। यहाँ तक तोरा सबके सासुर में बास नहीं होई हौ। हाय, या चल चल पर। हमर बात तो सुना। काका, चल, देखा। ए, बिछलियै। देखा, देखा बिछली, कता बिछली देखा, देखा। अरे तोरी बह, देखा, देखा, ई छौरी सब आम से तोड़ लेलक हौ हमर। काका, हमरा पास देखै छै आम छै, हम आम तोरा नहीं आयल छलियै हौ। पाट पाट, तू सब हमरा सिखेबे गे, हमरा सिखेबे? आय, हम सिखेबै किया? आय, हम सबको तोरा चोरे बुझाइ ह। आय, का कहत हमर मुंह कान एते सुंदर, हम देखै में एते नीक, ये ना घटिया काम चोरी हम करब। हाँ, ते तो मुंह कान सुन रिया चल छुछो ना हो। हाँ, यार के चल चलन पर तो तोरा सासुर में बास नहीं हो गई। हाँ, आ तू आम की चोरेला? कोना की चोरेला? हौ काका, ओना कहाँ कुछो ना चोरेलियै। कुछो ना चोरेला हम सब, हौ बुढ़बा, तू पगला गेल हौ बुढ़बा। पगला गेल बुढ़बा हमरा बुझा। आय, हम सब हम पगला गेले गे। हम आय, सब कुछो जे चोरी करब। जुआनी से हम आम हाँ। आम के पैकारी करै छै जुआनी से। हौ काका। मोचदारी आ पैक गेल। आब तू हमरा सिखेबे तू? हमर बात तो सुना। हाय, कथी बात सुनते? आम चोरी करे नहीं आयल छलियै। कथी करे आयल छली? हम कथी करे आयल छली? हाय, ओने के आयल छली? हाय, देखै लए आयल छली, आम के निहारे लए आयल छली? नहीं हो, हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। केम्हर केम्हर? हो, हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। कहाँ आई? अरे आम के गाछी में हो काका, लताम के गाछी में। अच्छा। आम के गाछी में हो काका, लताम के गाछी में हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। ये हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। ई देखो, मिल गेल, आ मिल गेल। देखलो हा? ओ तऽ हमरा तू सिखबै छै नहि गे? हमरा सिखबै छै? एते दिन ककरो आम के गाछी में कानक बाली टूटबे नहि केलै आ तोहर सबके टूटि गेलो कान के बाली। गिर गेल छले, झुमका है। गई, एक गोरा के टूटल छलो, दू दू गोरा किया एक्स्ट्रा एले? बरेली के झुमका लगने छले। हौ काका, हमर सहेली छै ना, तऽ तीनू के आयल छली घुमै है, ला ना। चुप। तीनू के तीनू तऽ खेलाइ रहे छै। हाँ, तू हमरा न बाजबे गे? आ केहन बात कहै छौ काका? आ सब से बड़का ई साला के हम ओना बाबू, पहिले बात सुना रे बाबू। बस तोरा कहने छले न ओना कके से एको गो छोरी मौगी के ने टोपैया कोनो छड़ा बरदावा के। हाय, ये आइए त हम रुक, ओना हम जाय देबो ककरो? ओना जाय देबो? बाबू। रे ककर बेटी पुतनी, ककर बेटी बाबू, पुतनी? ई काल हम विवाह कऽ लेब हमरा जोरे। कोई जे तोरा कतौ बियाह कऽ ले तऽ ओहि के मतलब की तू आम गाछी में टोप देबी, आम तोड़बा देबी रे? एते एते आम के महत्व बुझै छी? बाबू, करवा दे ने। फट मारि देबो हम। ककर बेटी है रे? ककर बेटी है? ढोरबा काका के बेटी छै। जो तो, जो एका बाप के बजनिया। ठीक छै, हम जो बजेने आबै कोई छी। है तो एकरा घर में कोई गार्जियन हेतै तकरा बजनिया। ठीक छै, हम बजेने जो आबै ना छी। भाई, जो ना जल्दी जो ना, जो बजनिया। आइ तोरा से हम जाइ छी। आइ तो सुन ना। जुर्माना लेने बिना छोड़बौ ना है। छोट छोट गलती पर किया तू ओते है, आइ हो? छोट गलती है गई, छोट गलती है। जतेक नीचा में आम छल सब लोग सब तोड़ तोड़ के लऽ के भागि गेल। हैं आइ गए हम पैकारी करै छी, हैं 1.25 लाख के हम आम गाछी लेलहुँ आ तब लोग सब तोड़ लेतै तऽ हमरा घाटे नहि लगतै गई। काका पूजिया ने बुझि जात गई। काका बेटिया लगबा ना, छोड़ दा ना। काट हमर बेटी ने छै। हाँ से हम तोरा छोड़ दियौ। तऽ गाँव आर के छै तऽ बेटिये ने अरे भेलै काका। गाँव के हम नहि चिन्है छियै ककरो, हम नहि चिन्है छियै। आइ तोरा सबके आबै छी गार्जियन के आ तकर बाद हम बतबै छियै ओकरा जुर्माना लेने बिना छोड़बै नहि। काका आइ बदनामी होते हो, शादी ब्याह भऽ गेल तब कते लोग सब बदनामी गए गए। चल चलन जे नीक रहितौ न तऽ सासुर में बास होइतौ तोरा। हाँ जा ने चल चलन नीक होतौ ने, तू गरस रहा कर। देखियो देखियो एता पर है, हम कहाँ कहाँ खोए छलै। देखियो यहाँ पर छियै ये। के यहाँ पर छियै की करै अपने? छियै? के छियै? हमरा नहि चिन्है छियै? हम ढोरबा के मेहमान भेलियै, दामाद भेलियै। लेमाना अपने एलियै? हाँ, ई हमर कनिया अहाँके है ने। ससुर कतऽ चलि गेल? ससुर गेलै हन बाजार। बाजार गेलै? हाँ। हाय अहाँके बहु नहि सम्हरैया, अपन परिवार नहि सम्हरैया यौ। हाय अहाँ अपना जगह किया नहि राखै छियै एकरा? आ एतऽ रहि के हमरा सबके उछंडर के नहि रहैया। हाय। की भेल, की केलक ये? हाय जुर्माना लऽ लेब अहाँ से हम जुर्माना। हाय जुर्माना? हमरा आम गाछी में आबि के देखियौ तऽ आम सबके झखारि दऽ रखल। देखियौ कते झखारलक, देखियौ तऽ एते एते आम जे तोड़ि के लऽ के चलि जेतै, घाटा नहि लगत यौ? 1.25 लाख के हम आम गाछी लेलहुँ हन, सवा काका लाख। की करथिन तऽ आम काठी के दिन है, साल में एक बेर आबे है, तोड़े लेलके खाए लेलके तऽ की भऽ गेलै? बात अहूँ इएह बात बाजब, इएह बात बाजब अहूँ। आँय? नहि सम्हरैया तऽ कहू हमरा। आँय? अरे में सम्हारे के कोन बात है? देखियो काका अहाँके सब अपना बात तऽ बतबै छी। डाँर में काबिये नहि है कन परिवार के सम्हारते। बात ई है कि हम बेरोजगार आदमी छी, कतौ काम काज लगे नहीं है। हाँ। घर पर खाना पानी के बड़ा दिक्कत होइत हाँ। रहै है, तें दुआरे सासुर में आके बसल छी कि कम से कम नीक नीक खाना मिलत तऽ खाय के लेल। अरे साला के परचट्टा कहाँ के नहीं तन कुत्ता तऽ अपने है। बुझ- बुझ- अपने है परचट्टा, जना लागे ढीर पेट एकरा अपने भेल है तेनाहिते ई के नहीं है कन। हाय कमा खटा नहीं होया, जुआनी में घून धऽ लेने। चलू ना। हाय जुआनी में घून धऽ लेने, अपना ओतऽ रहबा कमेबा खटेबा हमरा परिवार के सम्हारबा से नहीं। यो हम आम तोड़ लिए बिछलिएगा, देखो ना काका जकर के बात। सैये रहते परचट्टा ओकर कनिया नहीं रहते परचट्टी। सासुर में आवे है कन दस धी जमा कथी लावे, खाही पी ला आवे है। हाय हाय कुत्ता बानर कहाँ के नहीं। यो जी जी चलू ई बुढ़वा ओनाहिते लाज शरम नहीं होई। एते बात सुनै छियै, एते बात सुनै छियै। हाय कथी हमरा होई? सामने में झूठे के नहीं मारल करू। पेट में धिया पुता दे चल आबै छी आम खाय ले। नहीं तऽ बस फेर? बस ओनाहिते आम खाय के मन केलकै खट्टा खट्टा। तू चल घर, चल घर तब तोरा घर। ल जाओ समझा बकरा, समझा बुझा चल। ले जाओ। तोरी बहिन केहन केहन लोक बाबू है। भगा देला। साला तो तोरा पर हम छोड़ा तो साला सबटा बर्बाद कऽ देबा, तू सबटा बर्बाद कऽ देबा। एहन देखे में सुंदर छलै। बियाह के चक्कर में सब छड़ी मगी के लुटा दीना, सबटा लुटा दीना। सा रोड पर तऽ चलि एबे रे। कखनो तीन चीज के पाछे नहीं भागक चाही, बस ट्रेन और छोकरी। एहि तीनू चीज के पाछे जाइ है तऽ लोक बर्बाद भऽ जाइ है, बुझले? बुझलियै बाबू, बर्बाद भऽ जाइ छै। हाँ ताहि दुआरे एहन गलती नहीं करिहे तू। ई नहि करबै। बाप रे बाप, बुझियौ तऽ ये सब्सक्राइबर बाबू, बुझियौ केहन केहन लोक सब होइ छै गाँव घरमे। आँय आइ धिया पुताके हम छोड़ि के गेलहुँ गाछीमे, कहलहुँ ओकरा तऽ हमर धिया पुता आ तकरा देखियौ पोल्हा लेलकै, कहलकै बियाह करा देबो, बियाह करा देबो। आ तब देखियौ आम तोड़े लगलै। आँय आइयो 1.25 लाख में लेलहुँ आम गाछी, घटे नहि लागि जेतै यौ? तोड़ि लेतै तऽ घटे नहि लगतै यौ? सरकार जेहन चालि चलन एकरा सबके छल ओहन चालि चलन अहाँ सब नहि राखब। कोइ पैकारी कोनो गाछी बिरछी लै है तऽ ओ अपना फायदाके लेल लेल लै है आ ओकरामे से जे अहाँ तोड़ि लेबै तऽ ओकरा घाटे नहि लगतै?